नमस्कार। तिरहुत मिथिलामे हम शुभ नारायण अहाँ सबके स्वागत करै छी। बात मैथिली साहित्यके करब बहुत रास दुर्भाग्यो छै, मुदा बहुत पैघ सौभाग्य छै। सम्भवतः ई सौभाग्य अहाँके तुलसीदासके बाद ई मैथिली साहित्यके भेटलैए जे एकटा बहुत पैघ साहित्यकार अपन जन्मके शतक पूरा केलथि 10 अक्टूबरके। जी ठीक सोचि रहल छी, हम बात कऽ रहल छी पंडित गोविन्द झाके, जे मैथिली साहित्यके एकटा विशेष पहचान छथि, पहचान नहि भीष्म पितामह छथि, जे व्यक्ति आजादीसँ पहिले जे 1921 ईस्वीमे जन्म लेलथि आ एखन तक एक्टिव छथि, जीविते नहि छथि, एक्टिव छथि, लैपटॉप पर काज करै छथि, सोशल साइट्स पर व्यस्त रहै छथि। जे केओ हुनकर मित्र मण्डलमे छथिन तिनका सबके पोस्ट पर कमेंट्स दै छथिन, एक एक कऽ सबके चिन्है छथिन। एखनो रचनाशील छथि, एक से एक रचना करै छथि, सैकड़ो रचना कऽ चुकल छथि, विभिन्न उपन्यास, नाटक, साहित्य, कथा, कविता। आ सबसँ पैघ बात ई छै जे मैथिली साहित्यमे यदि केओ धर्मराजके रूपमे अवस्थित छथि तऽ ओ छथि पण्डित गोविन्द झा। किएक तऽ जखन कखनो साहित्यिक विवाद होइ छै, चाहे राष्ट्रीय स्तर पर हो, चाहे राष्ट्रीय स्तर पर हो, चाहे क्षेत्रीय स्तर पर हो, जखन व्याकरणके समस्या अबै छै, लिपिके समस्या अबै छै, जहन पाठ्यक्रममे कोनो सिलेबसके शामिल करबाक समस्या अबै छै, तऽ ओहि विवादमे पण्डित गोविन्द झा जकरा मोहर मारि दै छथिन वएह मैथिली कहबै छै। आइ पण्डित गोविन्द झाके एहि जन्मशतकके अवसरपर विभिन्न जगहपर मैथिल साहित्यकार सब बहुत रास आयोजन जगह जगह केलथि। ओहि आयोजनमे सबसँ प्रमुख तऽ छल इसहपुरमे जे हुनकर ग्राम छनि ओहि डीहपर मिथिलाके बहुत उद्भट विद्वान सब, साहित्यकार सब ओहिठाम जमा भेलथि। हुनकर एहि जन्मशतकके अवसरपर हुनका विभिन्न प्रकारक शुभकामनाके वर्षा भेल। बहुत रास साहित्यकारके रचनाके ओतऽ अवलोकन कयल गेल, रचनाके पोथीके ओहिठाम विमोचन भेल। आ ओहि सङ्ग सङ्ग जतऽ ततऽ मैथिली साहित्यके विमोचन भेल, मैथिली साहित्यके चर्चा भेल, पण्डित गोविन्द झाके फोटोपर पुष्प वर्षा भेल। जे ई केवल 100 वर्ष किया जीलथि हँ, तुलसीदासके जे उम्र कहल जाइ छनि जे 121 या ओहिसँ अधिक, तऽ लोकसब कामना केलक जे पण्डित गोविन्द झा अहिना ऊर्जावान रहथि, ओ एक तुलसीदासके उम्रक अपन ओ मंजिल पाबथि। एहि अवसरपर काल्हि दिल्लियोमे आइ साहित्यिक आयोजन भेल छल। अखिल भारतीय मिथिला संघ आ मेलोंग रेपर्टरी दुनू मिलकऽ केने छल। एहि अवसरपर महान साहित्यकार विदुषी डॉक्टर शेफालिका वर्मा छली आयल आ ओ पण्डित गोविन्द झाके सङ्गतमे बहुत दिन रहल छथि, ओ अपन विचार देलथि। तहिना हुनकर गाम इसहपुरमे बहुत रास विद्वान सब अपन विचार देलथि। तऽ आइ हम पण्डित गोविन्द झाके एहि शतक उम्रक शतक मनेलाके अवसरपर आइ हम ई चर्चा लऽ कऽ अयलहुँ। पुनः हम अहिना विभिन्न गतिविधि, साहित्यिक गतिविधि, रंग क्षेत्रके गतिविधि, मिथिला विकासके गतिविधि, मिथिला आन्दोलनके गतिविधि सब लऽ कऽ अबैत रहब। बस एतबे आग्रह करब जे अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करियौ आ एहि तिरहुत मिथिलापर जे इहो काका काकी अलबत्तेके जे लघु फिल्मक श्रृङ्खला अइ तकरा निश्चित रूपसँ देखियौ। मनोरञ्जनके माध्यमसँ ओहिमे बहुत रास बात हम अहाँ सभक भावनाके लऽ कऽ उतारऽके कोशिश केलहुँ हेँ, जाहिमे केवल बुजुर्गेके जीवनके समस्या नहि छै, ओ तमाम मिथिलाञ्चलके समस्याके विषय मनोरञ्जक ढङ्गसँ हम अनै छी, ओकरा सेहो जरूर देखियौ। अहाँ सब सब्सक्राइब करियौ, अपन प्रतिक्रिया दियौ आ कोनो सुझाव हुए तऽ से दिअ, ताकि अहाँ सबके लेल नीकसँ नीक हम प्रोग्राम लऽ कऽ अबैत रही। आइके लेल एतबे। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।